अल्लू के बोरा में राखि कऽ नेपाल आनि रहल अवस्था में स्रोत नहि खुजल 83 लाख रुपया सशस्त्र प्रहरी धनुषा बरामद कऽ लेलक अछि। अल्लू के बोरा भीतर नुका कऽ नेपाल अनित समय 83,64,500 नेपाली रुपया सहित धनुषाक बीओपी इनरबा सशस्त्र प्रहरी 2 गोटे के पकड़लक अछि। पकड़ायल में धनुषाक जनकनंदिनी गाउँपालिका वार्ड नंबर 5 उदहा रहनिहार 36 वर्षक ईश्वर मंडल रहल छनि। तहिना जनकनंदिनी गाउँपालिका वार्ड नंबर 5 19 वर्षक राजेश मंडल सेहो पकड़ायल अछि। ओ ज 7 प 5007 नंबर के मोटरसाइकिल पाछा रखने अल्लू के बोरा में ई रकम नुकौने छल। उक्त रकम नुका कऽ अनेक समय चेक जांच के क्रम में बरामद भेल बीओपी इंचार्ज एवं डीएसपी शंभू कटवाल जानकारी देने छथि। ओ बरामद स्रोत नहि खोजल रकम सहित आवश्यक कार्रवाई के लेल नेपाल प्रहरी के जिम्मा लगौने सशस्त्र प्रहरी धनुषा जनौलक अछि। उक्त रकम हुंडी कारोबारी के होबय सकबाक आशंका कयल जा रहल अछि।